अभी कहाँ लगलो गे तू निकलबी ना तभी हमरा गोरकी कनिया होते करिकिया हम नहीं रखबी बुझली ना किया भगाने के छै रे रे जोन तू तो चुप्पे रह चल गोर कनिया चाहिए गोरकी कनिया हमरा चाहबे करी तो चाहबे करी करिकिया नहीं रखबी बुझली ना कत ने फेर हमरा बहस नहीं बहस नहीं कर हमरा से। देखै छ रे छोड़ दही ना कथी दुनू प्राणी रहै छै घर में हल्ला करै की जाने गेलियै हैं साहेब हमेशा रहतै घर में तऽ हल्ले खराब होइत रहैया अहाँके ओहिना दिमाग जखने हम नैहर के नाम नाम लै छी तखने अहाँके अंगोरा पड़ि जाइए पूछे के कोशिश नहीं करे कथी लए ये तऽ हमेशा नैहर नैहर किया केने रहै छियै किया नहि जायब नैहर हैं अखने हम बूढ़ नहीं भऽ गेली नहीं हम ऐस अहाँ करते पढ़ाई हिया वाली दिक्कत छेबै। होई है ये दिक्कत घर में कनी खानो बनावे वाले हम यार जाइ छियै बेबी एगो बात कहू बाध बन, अभी कते अखनी कटनी खेती खोटनी है? पथारी के समय छै हम खेत के बाहर वन बाध के काज करबै तऽ ये। अहाँ घर में कऽ के देबै नहीं ने खाय नहीं ला कोढ़निया है बुझे छी बन बन चाहे जो अपना नैहरा में रहिए ऐश करी वहाँ जब भऽ जेतो तो एक महीना के बाद खेती पथारी हुआ दियौ आ तकरा बाद चलि जाउ। हमरा जरूरी नहीं है तो हम हमरो जयबै तऽ जरूरी जयबै। नहीं है नहीं जाय देब तो नहीं जाय अहाँ देब कहने नहीं जाय देबै अहाँ कहने नहीं देख लीजिए फेर मुंह कान भसकावे लगबै हाँ, हमरा। भसका दिया लेकिन लइहर कर जयबै में लीला दुनू प्राणी है। जयबै प्रेम से समझे के कोशिश नहीं करे लायक कथी के लए हम हम सही समझबै? कथी लए समझबै हैं? ये एतऽ जायब रहि ना। टहल टिकौरा करै लए हम। संगे अहाँ के जायब। जब बियाह भऽ गेल ना तो ई अपन घर है दुख सुख बुझियौ हमरा बुझलियै नहि ने? बुझे के जरूरी है अखन नहि हम शौख मौज करब अखन नहि हम ऐश गैस करब ए, तऽ सास मरि जायत तब तऽ केना- अच्छा आ केना खेती बियाह पथारी न होतै तऽ पाँचो उंगरी मुँह में केना जायत से कहू ओहि लए अहाँ छियै ने अहाँ सुन। छियै ने ई अपने छै ने जेबही तऽ आब नहि आनबू सीधा बात ए, नहि आनबै तऽ मतलब नहि कह धऽ के धऽ देबै घर में तऽ एक दिन डेढ़ महीना पर एता बैठ के फेर पलत्था मारते तब खेत कथी तब कथी हम खटै लए नहि ने एलियै हन अखन से बाप रे बाप सब दिन देख। एतबे बात ई 15 अगर दिन हम से मारे ई भऽ रहल लगलियौ छी। हँ तऽ मारू मारू ने मारे नहि छी तऽ अहाँ कोनो हमरा पूजा करै छी गोर लागै छी आँय जे तऽ कहैया तऽ बुझिए जेबै तऽ की की हो जेतै से से कथी पहिले लए कहू। बुझिए हम जयबै तऽ जयबै कनी बात के बुझियौ ना खेती समटा जाइ छै ने तकरा बाद चलि जायब अखनी घर में करे में करै दिक्कत वाली होइ अहाँ छै छियै ने, ई तऽ गांव नहि छै घर में जे घरमे जते लोक अथी है तऽ केना हम घरो से खुशी करियै, हम ताने गाँवो लगे है कि करियै, से ककर कहू ने। पुतोह केहन है हँ, तऽ ककर ओ बेटी अपन केहन है भानस कऽ कऽ देत अहाँ आँय? बन जायब और हम कऽ के हँ, देब तब कथी मर्दा फेर बुझले तोहर मंडरा रहलो काल बुझली ने हाँ हाँ हमर तऽ मनराइए रहल छै हम तऽ एना जे तही दिन नैहर से जाय ला घर में हल्ला तही दिन से करै मनराइ छियै छै तऽ मुँह लगेबी गे मुँह लगेबा तू हमरा से एना जे नैहरा जाय ला करै छियै तऽ गोतिया दियाद की कहतै जे बुझाइ रखने छी ककरो नैहरा में ताहि दुआरे मौगी जाय जाय के नहि स्वाभाविक है कहबे कर। हाँ जकरा जे समझे के छै से समझतै लेकिन हम नैहर जेबै तऽ जेबै आ हम नहीं जाय देबो तो नहीं जाय देबो देखिए ली तू केना नहीं यहाँ जाय देबै सेहो हम देखबै गोर हाथ तोड़ के बैठा देबो लेकिन जाय नहीं टूटि देबो जेतै से- बुझली घर ने दुनू लेकिन तुली जयबै नैहर हम जयबै नैहर जे आ तू कहि जे देली तू जो ने छपा समझा छपा दियौ। कर छिनो पर और हसल जा समझा दियौ अगर नहीं हमरा नैहर जाय देल तऽ घर में महाभारत हाँ, अहाँ चल बुझिए जइहे। जेबै तऽ कोन दिक्कत हाँ हम किया बुझबै देख ले आँय? अगर ई गेलो तो फिर बुझलिए हमरा अनठेकानी में गेलो हम रब पथारी के समय नहीं रहती ने बौआ तऽ तोरे कहती लऽ जाही या घुमा फिरा के चार दिन में लऽ इहो अइती है कि लेकिन बजे की हम दी कहियौ? बजे दी जते बजे है हाँ? लेकिन जाय नहीं देबे सीधा बुझली अखन भनसा कऽ लै छी तऽ भरि दिन दुनू बेटा मतारी रहै छी ने खेत में आँय? अखन तू नहीं करबी अभी अरबैत के आराम करबाबै छै खाना बनबाबै छै गई कर इएह खा सब ले। बचल छै सब मौसम भीज गेलै काल्हि बरसात हेतै गेलै तऽ। वर्षा तऽ भेबे गेलै हमरो भीज गेलै सब की भीज पूछै गेलै छथिन। केतनो उठलियै तैयो भीज गेलै उठैया नहि भेल छलै आ की कहै छथि ई सबटा सत्यानाश आब सुखतै तखने आ पूरा अथी झड़ि जेतै ने दाना आ ओ होबे नहि खेतेमे करतै सब रहि दगि जेतै जेतै आब दाना एको गो नहि रहतै बुझलखिन कहलहुँ की ई जे है अहाँके ललिया ई बोर ई जे है कालू हँ घरवाली के बड मारपीट करे कथी लए मारै बुझलियै? छथिन केहन सुन्दर नहि। कनिया छै नहिरा जाय लए जिद करे अब नहिरा जाय लए जिद करे तऽ लोक दू दिन चारि दिन जाय ने दे है हँ तऽ जाय नहि हम दै जाही छै नहि तऽ देबै हम जाही नहि देबै हाय लए नहीं तोरी जा ताहि लए एक दे डंडा। समय देखथुन काका एक समय एहन रहै छै आदमीके जे उएह नहिरा लोकके बुझाइ छै जे अथी उएह सासुर लोकके बुझाइ छै जे हसनापुर या एक दिन एहन समय अबै छै जे उएह सासुर लोकके मिथिलापुर भऽ जाइ है नहि? वएह हम कहलहुँ से अहाँके कि पहिले देखियौ एहि कहब तरहके दिन रहतै ओना मारतै हैं? कान मारला करची से से मारे की है हेतै? दागि दे है देखियौ जा तऽ तऽ। फोड़ दे है जे नहि जा देबो नहि जा देबो देखथुन तऽ ओ हैं? बकलेल छै कालू बुझलखिन हुनका दिमाग नहि छै नहि तऽ ओ मारपीट कऽ कऽ कहूँ आओर तऽ लोक हेहर होइ छै हेहर होइ है। बच्चे के ज्यादा मारथुन तऽ ओ बात सुनतन लेकिन एगो बात गलती है कोई कनियो के आ गलती की है अभी सीजन है मौसरी के खेसारी के गहूम के मौसम गड़बड़ है आ तै में उ अड़चन लगे ने कि हम जेबे करबै 10 दिन के बादे जे है की दिक्कत है सुनत ने समझा बुझा कऽ कहथिन कनियाके अभी धियापुता पर नहि भेल छै तऽ मोन होइ जे हम नैहरेमे सङ्गी साथी फलना चिन्ना से मिली एगो बच्चा भऽ जेतै मोन अपने लोकके बदलि जाइ छै बुझलखिन बात तऽ हम अहाँ ने समझा बुझबै। बुझा कऽ ने कहथिन आ एना केलासँ मारपीट केलासँ कहूँ आदमी अथी होइ लेकिन छै कोनो से और पहिले कहथुन। औरतो होय थेथर की बुझलियै जे केतनो कुछ घर में काम रहला पर भागल नहीं रहा भागल नहीं रहा काम के डर से काम चोरो होय है केते महिला काम चोर होइ छै। बुझलियै? अरे नया लोकके नया रहै छै तऽ सबके एना होइ छै, एके आदमीके नहि होइ छै, लेकिन ककरो समझा बुझा कऽ उएहमे राखि लेलक आ ककरो रखे नहि पेलक, रखे से बात भऽ जाइ छै। आदमी गार्जियनो गार्जियनो पर देखथिन, सोयरी बच्चाके आ कोबरा कनियाके ई जाहि तरहसँ राखथिन ओहि तरहसँ रहतै, से पता छनि। आ बार बार हमरा टॉर्चर करे अगुआ छियै तऽ मतलब एना एना बात है जे इएह अहाँ करा शादी देलियै। करबेने हँ, छथिन। हमही रहियै करवा देने। आब देखियौ। बुझलियै, आब हमरे टॉर्चर करे छै, केहन करा देली, एना करेली, ओना करेली। भाई ओकरा लोग चीर के देखे है, एहनो कतहु भेलै? कदुआ नहि ने आ है। बियाह ककरो कोइ कऽ दै छै तऽ आब ओ ककरा दिलमे की छै, ओ कनियाके अन्दर की छै, से तऽ ऊपरेसँ ने लोक देखै छै। ऊपरेसँ। फल्लाँके बेटी बड़ सुन्दर छै, फल्लाँके बेटा बड़ नीक छै, तऽ दुनूके जुड़बन्धन लगा दै छियै। लेकिन हमहूँ से कहलियै पहिले समझा देबै, मिलतै तऽ समझेबो आँय? करबै जे भाई एना नहि करी, सीजन समझा है। दिहथिन आ कनियो के जाकऽ कहिहथिन जे बौआ गे एना कैला करै छै, ई केलासँ हेतौ? से पहिले अपन हाँ, घर अपन अपन घर घर होइ छै। सम्हारते तऽ? रहते थथमेर के अपना घर में कि बार बार नहिरा नहिरा नहिरा। सासुर आ नहिरा सासुर सब होइ दिन काम छै, देतै? नैहर नैहर होइ छै, से पहिले कहू। नहिरा सब दिन काम देतै? एहनो कतौ हैं? भेलै काम? दू पैसा कते दिन काम सम्हारतै नहि देतै? सम्हारतै? अखन माँ छै तऽ माँ बड़ नीक छै, भाय भौजाइ रहै छै लोकके तऽ दोस्त बराबर भऽ जाइ छै। हाँ। बुझलखिन? हमसब बुझै छियै ने जे दोस्त बराबर आदमीके भऽ जाइ छै, से कहू। ठीक है, जाओ मिले तो समझाबै छी। खेत में पानियो लागल होतै, बाप रे। कालो भैया हो। हाँ, की? कतऽ जाइ छै ना? अरे खेती जा रहल छै कनी। हम एगो बात सुनै छियै, घरमे कथी हर हर खटखट करैत रहै छै? ओ डेली देखै छै एक केरामा एक खटोला। तऽ बगले के छी तऽ तू तऽ सुनते होबही। हाँ, तऽ आँय? डेली देखै छै ओहिमे हल्ला चिल्ला होइत रहै। तऽ कथी कभियो नहि रहै? आयलो कर, ओहि झगड़ा में एबही ने तब तोरा पूरा पता चलि जेतौ, बुझलही ने? झगड़ामे कथी हम देखे ला अयबो? माने सब बाजार देबऽ गुस्सा अरे, हमरे पता तोरा पर केला बाजार बाजारे जाइ छी हम अपना मोगिया पर, बुझलही? बाते नहि बुझे। सुने ना छो कि साईं बाबू के झगड़ा पंच भेल लबड़ा तऽ ओहे ए, हो जायब हम हैं? ओ जबरदस्ती हमर घरवाली ने हमरा आर से झगड़ा करे, हमरा से, हमरा माय से। झगड़ा केला कहते हो? अभी जेना हम खेत पर जाइ छी, मसुरी है, वर्षा भेल हन, केना की है। हाँ। ओ सब टेंशन हम लेबै, हमर माय लेतै, लेकिन हाँ बहू के कोई फर्क नहीं, बुझली? हमर बहू के कहना है कि हमरा 1-2 महीना ला नहिरा जा दिया तऽ वहाँ फेर आबि जायब। आ हम कहै छियै कि अखन खेत पथारीके दिन है, अभी काम काज करबै, अहाँ घरमे खाना ताना बनेबै, से कहे हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि। तऽ एहि लए मारबै आ मारै छियै तऽ कोनो दिक्कत करै छियै? ताहिमे कथी हो गेलो, माने आब नया नया शादिये भेल है तऽ ओकरा रहे के मन है, नहिरा में मन लगे है तऽ कनी चलि जाए तऽ कथी हो अरे गेल? शादी ब्याह लोग किया करे है कि घर में खाना बनावे वाली आबि जाए, कनी निचेन भऽ जाए। आँय, हमर माय कते करते रे? आ ओकरा घूमे के मन है, नहिरा जाए के मन है तऽ जाए दे तू 15 दिन 20 दिन ला। हाँ, मतलब अभिये से मन बरहू कऽ दिए। एहिमे मन जे बरहू जे के कहते की से बात? से करिए ने, तोरा आरके सएह मनो ने? तऽ नया शादी है, ओहिके बाद तऽ जेबे नहि करतौ, 2 साल 3 साल के बाद अरे तऽ जेबे नहि हमहूँ जेबै साथे, लेकिन अभी हमर कम से कम हेल्प तऽ करो कहमे। आँय? करतौ। घर के काम नहि करैत होतौ की? बड करे से जाइ ने, अखनो जेबही ने तऽ सुतले होते महारानी, बुझलिही? आ हमर माय ठुकुर हो ठुकुर तऽ ओ करैत। जान से करे है, जान से कि तू जाए सब नहि दे। जान से हम निकालि देबै, बुझलिही? नहीं। एहन होते कि ठोट दाबि के मारियो देबी। जाए नहि दै छु तऽ जान से करे है तऽ ला पेरैत रहतौ। जाय देबै तऽ कऽ देतै ने। हाँ, तऽ कऽ रे नहि तोरा देतौ। बियाह शादी नहि भेलौ तें ने कुछ बुझै छी, हाँ, बुझली ने? जया जकरा बीते बुआ वएह बुझे। हाँ, तऽ जहिया बियाह होतै हमहूँ देख लेबै। तोरा हमरा तऽ जैसन- बोरा काका पर गुस्सा तेहन लहरे न कि जानि बुझि के कोरनिया बहु हमरा कऽ देलकै। ए, कथी बोरा काका? एक तऽ बियाह नहि होइ छलो आ बोरा काका करा देलको तऽ ओकरे बदनामी करै छौ ने? ओ चुनि चुनि के ओहने करबे करे, तोरा जा। की पता? सब मौसरी नाश भऽ गेल। कहलियै सुनू ने। हाँ, की भेल? गेल छलियै अहीं ओतऽ। कथी लए? लेकिन भेंट नहि भेली। एकटा बात कहू? हाँ। बियाहे दान जे करबै छी तऽ नीक लोग देख के ने कराबैके चाही। आँय, हमरा घरमे अठाम जर जे धैले छी हमर पुतोह। आब बताउ, खेतीके समय छै अखनी, तऽ हम घर देखिए कि बन देखिए? हमरा अपने सब मौसरी भीज गेल। की कहै लए चाहै छी से कहू ने। अहाँ एहन से हमरा बेटाके बियाह करा देलियै जे ओ सदर खान कहै छी कि हम नहिरे जायब, आ ओहो कि तऽ 2 महीना 3 महीना ला। अहाँ कहू, अखनी खेतीके समय छै, तैयो हम कहली कोनो बात नहि छै, चलि जायब। खेतीके समय छै एखन, घरमे भनसा भात कऽ लै छी तऽ हम बाहरके करै छी अपन खेत पथारके सब किछु। बेटा छियै तऽ अपन दुनू माय बेटा करै छी, तऽ ओ रहिए जेतै आ कनि सम्हार देतै तऽ की भऽ ओकर घर नहि छै? ओ तऽ अहाँके ना ना मैटर है, सुनू, ओ तऽ घरमे अहाँके जे कऽ मैटर के है। देबै तऽ उएह ने खतै। ओ तऽ अहाँके मैटर है ने, अहाँ ने समझा के रखबै। ना, एहिमे अहाँ अगुआ ओहन की से केलकै? जान बुझ के अच्छा, करा ई देलियै। बताओ, शादी जे बेटा के नहि होइत रहै, जँ सुनू, ओकरा सदर खान बड बदली नहिरे हो। जाय के रहै तऽ ओकर बाप में बियाह किया कलकै, से पहिने कहू। जब शादी नहीं होइत रहे बेटा के, तो हम दुहरी के माटि जहाँ जे नहीं छोड़िए। ए, जे हमरा बेटा के बियाह नहीं होया 5 साल हमरा से, बेटा के एते किदन उम्र भ बियाह गेल, नहीं ई भ गेल, होइत उ भ गेल, हमरा करा दियौ, बेटा के बियाह केहनो नहीं करा होइत दियौ। रहै। आ जब अहाँके करा कहने- देली तऽ हमरा अहाँके कहने केहनो हमरा बेटा के घेघ लटकल छी घेघ कि कहै छै जे लूल लांगर छी? उम्र नहीं देखै छी आँय? भऽ गेल छै बेटा हाँ, के? बुढ़ा गेलै। 30 वर्ष उम्र भऽ गेल बुढ़ा छै। गेलै। हैं? बुढ़ा गेल छी हमर बिहार नहि बेटा। तब ने हमरा तऽ आँय? खा देने छलियै नहीं, नहीं, ए, हमरा गोरा बुझाइ छै काका, जेना यार भता केहनो रखने छी, करा तेना दिअ, जाय जाय कयने केहनो रहै करा छै। दिअ आ आ ई करा जान देली तऽ बुझि के हमरा करा उलहन देलक दै छी ओकरा। जानि बुझि के करा देली जान बुझि ओहन के। सुन्दर लड़की तऽ मिलबो कर दो कर ए, हमरा बेटा के दीवार लागल छी आ ई जे करा देलकै से बड़ नीक करा देलकै। दीवार देख ना लड़की कहै केहन छी। सुन्दर है हैं इएह करै छी सबके बियाह दान करबै छी तऽ नहीं नहीं हम घूस हाँ? लै छियै तें ओना जकरा करबै छियै। जकरा अहाँ बियाह करै छी भलाई सबके धारबे वएह नहि करे देखै छी। कराइयो देले उल्टे से सबके वएह उपरागो देखै देलाबे छी। है हैं? आग देवेला उपराग ये ना दैके- कहै छी ना कहै छी। उपराग ई उपराग कराले किया छथि देबै अहाँ? हिनका ना देबै तऽ दोसर के दिया जबै नहीं नहीं उपराग दोसर के दिया जबै वएह ने भलाई के युग नहीं है भलाई अहाँके है, भलाई कथी केली भलाई केली हैं? अगर भलाइए केली तऽ नीक जकाँ केने रहितियै ने ओनाहिते नट्ठा पड़ा नहीं बौआइत रहते बेटा अहाँके बुझलियै नीक से बियाह करेने बौआइत रहितियै रहते ओनाहिते बौआ, मुँह तोरे मारैत कहने- रहै सौंसे तोरे कहने करबा भागा देलकै ना तकर बाद कहाँ। सीरो भेल हन क्या तोरा हल्ला अबै भेल छथिन, छलै इएह देखलियै? ठगबैत फिरै छथिन क्या सब के हल्ला भेल छल परो पंचायत भेल छल बेटा पर हाँ तऽ बुझि देखै जाइ छियै ने छल, एहि बेर देखै तऽ ओकरा हम जाही जाही देबै देबै। लेकिन जतै तऽ बिदागरी कराबे अहाँ जेबै छियै। अहाँके हमर बेटा बेटा हम नहि किया जाय। जाय हमरा उसकी मतलब है। हमर बेटा जाउ नहि अहाँ जाय हम वाला करा देली भऽ गेलै कनियाके बुझा समझा दै लए लेकिन बुझतै तब ने तऽ कनिया यै के छी के छी अहाँ चिन्हबो नहि करै छी से पहिले कहू। अच्छा खुश रहू सोहागवती रहू ठीक छी अरे नहि बैठब आउ ने एनाहिते खड़े खड़े बात कऽ लिअ आउ एम्हर आउ। की भेलै कोनो बात आ कोनो बात की रहतै कनी गुजरै छलियै ने तऽ कहलियै जाइ छियै कनिया से बहुत दिन मिलला भऽ गेलै कनी बात कऽ लै आब तऽ ई छियै। डुमरी के फूल भऽ गेलखिन आब देखियौ। पहिले आबितो रहै छलखिन एक बेर के दिन में लेकिन आब तऽ बाप रे कते दिन से हमर अंगना घर छै हमरा तऽ होइ छल कि जे हमर सास जन झगड़ा आर केलकै तें नहि नहि झगड़ा नहि केने छथिन कथी लए ओ झगड़ा करथिन बड्ड प्यार करै छथिन हमरा से बुझलियै ई रहै छै मेल मिलाप रहै दुनू गोराके से तऽ हमर सास लड़ा के वएह ने ई कहि रहल छी जे अहाँ जे नैहर लए ई जे एना जे मारि करै छी से कथी लए से पहिले कहू कनिया इएह अपन घर हैत बुझलियै आ नैहर नैहर जखने माँगमे सिन्दूर पड़ि जाइ छै आदमीके बेटीके तऽ बेटी पराया घर भऽ जाइ छै से बुझै छियै देखथिन। कुमारि जे रहै छै तखने अपन घर देखथिन काकी हमरा कहैके मतलब ई छै जे आब अखन माय हमर सास हमर जिंदा छथिन हँ तऽ एके प्रताड़ना लोक लैहर ससुरारि करै छै हँ ई तऽ बुझल हमहूँ बुझै छियै जे हमर माय बाप एहि घरमे हमरा दऽ गेलै तऽ आब इहे हमर घर भेलै इहे संसार भेलै सब किछु आब हमर इहे भेलै हँ। एकरा हमरा सरिया कऽ रखऽ पड़तै एहिठाम रहऽ पड़तै लेकिन हमरो शौख मौज छै ने आब एकर मतलब ई नहि छै जे आब माय बाप बियाह कऽ देलकै तऽ अखने से हम बुढ़िया मौगी भऽ गेलियै पूरा घर उठाइए हरेक राजपाट दुनिया जहान देखिए तऽ हम अपना घरवला की कहै छियै जे अखन हमर अहाँके माय करैवला छथिन तऽ अखन कहुना कऽ करथिन अखन हमरा जाय दिअ लहिरे ससुरार बाद बाँकी तऽ अरे 6 महीना साल भरि के बाद तऽ बुझै छियै एतै रहबै एतै मरबै जीबै हँ अपन घर भेलै ओ तऽ पराया घर भेलै कते दिन छै से नहि पहिले आब कहू। जाहि दिन से बियाह कऽ कलियै हन की करतनि पता छनि जैतनि संगे जैतनि हँ। आ 2 दिन ओहिठाम नहि हमरा टिकऽ देतनि आ चलि अयतनि हम कहै छियै हम तोरा संगे नहि जेबह तू अपन एतऽ रह हम 10 दिन रहब ने तऽ फ्री फंड भऽ कऽ रहब अपन हँ घुमब 10 दिन फिरब। रहब 10 दिन के बाद हँ, चलि आयब संगी साथी संगे अपन घुमब हँ, फिरब, मिलजुल लेब अपन। जानिते छथिन धिया पुता के मती में केना अथी होइ छै हँ की? भऽ जाइ छै हमरो सबके होइ छलै बुझै छलियै हमर सास जाय दै लए तैयारो रहै छथिन हूँ लेकिन हमर घर वाला तऽ लागै जेना पूरा घरे के कपार पर उठा लै छै जखनी जाय के ना सुनै छै तखनी किया करै छै अहाँसँ ज्यादा प्यार करै छै बिनु हुनका नहि नीक तेहन लागै बात कहै छै छथिन जे बुझलियै नजर के सामने मे चाहै एते छथिन दिन जे केना रहए फिर हमरा। रहलखिन बियाह नहि भेलै तऽ नहि रहै अहाँ नहि ने रहियै नहि रहियै। आ जहन आबि गेलियै तऽ आब होइ छनि जे हमरे सामने मे रहए रहए। ओ नहि जाय कतौ से तऽ हम जइबे करबै एहि लए लड़ो आ झागरो बुझलियै सहेली सब ससुरारि से आयल छै बुझलखिन अच्छा हँ उएह दुआरे कहलखिन जे सब कनिया हे जाइ छी घर मे बहुते काम छलै हन कहलियै जे कनि मिल लै छी कनिया सँ बैसै ने चाय आर बनबै छी, पी लै छी। नहि चाय पी लियै हम बना कऽ पीने छी जाउ अहाँ बना आबै कऽ छथिन पियाउ। हर हरायल खड़खड़ायल जाइ छथिन तो ले तब न तब न ओकरा के जे कनि समझबह हो काका ए हँ, हँ। इधर इधर। की भने भेटा गेला बुझलक नहि खोजै छलियै तोरे की कनि हमरा घर चलता रहे आ हमरा कनिया के तू आधा 1 घंटा समझाबह बुझलक तेहन से बियाह करा देलह ने केहन से करा नचेने है घर के घर के नचेने है तोहर माय छलो ना मिलल आ हमरा उपराग दै छलो हन ई बता शादी नहि होइ छलो तोरा तऽ तोहर माय हमरा दूरी के मट्टी नहि छोड़ छलो तू मिलै छली हो शादी कराम जा चाचा हाँ तऽ हैं? शादी माय के कहै छलो घटिया हमरा बेटा कनिया से करा दे है जे ककरो बाते नहि बुझे नहि माय के नहि सह के आँय? एनो कहि भेल है तऽ इएह बाते है हम अथी छै ओकरा चीर के देखिए ओ तऽ नहि चीर के ओकरा देखे कोइ- प्रेम से बुझाई समझाई नीक से हम किया कहलियै तोरा साथे आबै लए? जो साथे लऽ के चल। प्रेमे दुआरे किया कि हमर बाते नहि बुझे नहि हमर माय के बुझे तू करेने छह तोरा कनि पहिले से चिन्हे जाने है बुझला तऽ तऽ तू कहबहक एना एना के कनिया ठीक ठाक से रहियो बात बुझियो अहाँके ससुरारि भेल सास के बात बुझियो पति के बात बुझियो बुझते न हो एकदम बुझते किया ने बुझते किया कहाँ ने बुझे बुझते कहाँ बुझे है तऽ तू जबरदस्ती करत होबी बुझली नहीं हम जब मार पीट करत होबी हाँ तू। हमरा मिर्गी उठे ने हैं? एकाएक पीटे लगे छियै। पीटे तऽ नहि होबी तू, तू तऽ बदमाशी पहिले से। पहिले हैं? से बदमाशी। बेवकूफ मारलियै कहीं के। छल ककरो? प्रेम से समझा बुझा के पत्नी के लोग अपना बस में केना करे लो, तोरा बस में नहीं कैल हो। बस में वएह तऽ बस में नहीं होइला चाहे है, बस बुझलक में कि किया नहीं? न होते हैं? दिमाग- कोनो गलत आदमी हो की जे बस में नहीं हेतै? हमरा तऽ सएह शक होइया। तोरा शक बुझलक होय ने? नहि तऽ शक होय, हमरा तऽ तोरे पर शक होय। केहन ढकलेल बकलेल छ? ढकले बला हम छियै हैं? गांव घर के आदमी तू छ, हमरा टॉर्चर चिन्है नहि छ। तू टॉर्चर कर देबे बेसी ओकरा मारपीट। मारपीट उ तऽ अभी आराम से काका ओकरा प्रेम, तू पढ़ल लिखल छी, नीक से समझेबी ओकरा तो ओ अपने बुझि जेतै। प्रेम से उ नहि समझे, जाइ छियै दू तीन एड़ दै छियै, दू तीन थोपी दै भेलै छियै ने? तब बुझे। भेलै ने बे, मारल ही तब कहीं। हाँ तो लाइते के भूते है, बुझलक रे? ओना नहीं मारे बुझे वाला छी है। तें चाहे जे हम भागी भागी भागी। बुढ़बा कहीं प्रेम से के। तो कब कभी तो हमरा लोग प्रेम से। आइए बोरा उठे बुढ़बा था कहीं के। आ सीधा चल जेते, बुझल ने? सब आराम से समझा के रखी आ 2 दिन चलन जा दही, फेर लग चली। सर, एक बात बताबा, अभी तोरो खेत पथार कर सकता हूँ? हाँ हमरो मोन भीज गेल, हमरा सब अथी। भिजिए गेल होता आ तोरा घर में करे वाली है तब ना खेत जा जा। हाँ आ हमरा घर में करे वाली नहीं रहते तो केना जेबे खेत? हैं कैला बियाह के लिए? अरे सीजन पे ओहो बुझे के चाहिए ओकरो ने भाई, सीजन है अभी 2 दिन के बादे जाब, तो लेकिन नहीं ना नहीं बुझे माने है। है तोरा की करबी? नहीं जाए देबे, पीट पाट के गोर हाथ तोड़ के बैठा देबे, लेकिन हम नहीं से नहीं जाए देबे तो नहीं जाए देबे। से तो उ तोहरा तू मार दिए काट दिए, हमरा की मतलब है जो बुझलियो नहीं समझ। अच्छे लेटो हो गेल। आइ मिलै छै फुचका तऽ देखा दै छियै। यौ कतऽ जाइ छियै? अरे खेती जाइ छलियै। खेती जाइ छलियै? देखे नहि छै खेती जा रहल छै, काम है, पानी उनी लागल होते खेत में। तऽ सुनू ने, पानी लागल रहतै ओ हम बुझलियै आँय, लेकिन हमर पाइ कहिया देब से पहिले कहू। आय काकी खाली पाइ पाइ खाली पाइए पाइ खाली करबै। सुनू ने, केना नहि पाइ पाइ करबै? हँ से देखै छियै कहू। 4-5 दिन से पानी होए तऽ हम कामो करे ला नहीं जाइ छियै, आ खाली अहाँ जखनी तो मिलै छै तऽ खाली पाइए खाली पाइए। एगो चीज कहू तऽ एहने जे कहै छै लै कलामे केओ नहि जानै आ दै कलामे पूरा गाममे लोक जानै। आँय मने जे पूरा हल्ला गाममे कथी- लोक जानै। हल्ला आँय अहें ने करै छै कि हम करै तऽ छी? हल्ला हम केना नहि करबै? हमर अहाँ पैसा लेने छियै तऽ हम हल्ला नहि करबै से कहू पहिले। अहाँ नहि दै छियै, घरे जाइ छी तऽ अहाँ नुका रहै छी आ की कहै छै रोड पर टोकै छी तऽ कहै छी हमरा किया टोकै छी, तहन अहाँके कखन टोकब हम? तऽ कथी हम अहाँके आँय? पैसा पचा लेबै? पचा लेब की? पचा लेब की? ऐसे नीक तऽ पचा लेतहुँ से नीक होइत। देखी काकी ऐसे आँय? नहि बोलू। केना नहि बाजबै से कहू ने, अहाँके कामे शौक से नहि नहि होइया रखने छी बजबै अहाँके वला तऽ पैसा। नहि बाजबै? आँय शौक से नहि रखने छी अहाँके पैसा से हम पचा लेब। अहाँ शौक से नहि रखने छियै तऽ अहाँ देबै नहि यौ, कहिया देबै? हम शौक से अहाँके देने रही जे हम लगानी भिरानी लगेबै कि हमरो पास, हम कहलियै काल्हि जे काम करबै से हम नहि करब आ आइ हम दऽ दै छी अहाँके, तऽ हम तऽ अहाँके ई ने आगे तऽ करब हमहूँ 10 दिन पैसा- 10 पैसा दिनमे अहाँके हमरा जोगाड़ लऽ कऽ करै दऽ दिअ। हँ कहि रहल छी पैसा के जोगाड़, जहिया होय तऽ मुँह पर मारि देब हम पैसा। फेर जबरदस्ती बात कथी के बोले? बाजल करू, मुंह पर मारू, मुँह पर मारे बड़ी के। मुंह छोटी बात से कह जाइ छी तऽ फेर हमर बार बार दिमाग टोकै छी घसकत, केला। पिहाइ हाथ तऽ हम ककरो नहि छियै, बाप के ए, छेबे नहि करियै से अहाँके बुझलियौ। हम छोड़ तहन देब, छोड़ देब अहाँके हम अहाँके। छोड़ देब छोड़ देब करै छी यौ, लाज नहि होइया, शरम नहि होइया, विचार नहि कथी होइया ला- एको कथी के लाज होतै? चोरी आँय? करे केकरो घर में जाइ कथी छै तऽ की? आदमी कहाँ के रहितन नहि कर्जा शरम लेने छी, हाँ, रहितन। फ्री में नहीं देने छियै पैसा, कर्जा पैसा लेबै लेने गिन के छी। सूद। तहन किया अयो लै कला में कोई न जाने, दै कला में नगरक लोक जाने। जाइ छियै हम सबके कहै लए जे पाइयो लेने है, उल्टे सीना जोड़ी हाँ, तऽ बतिया। जाब जेकरा कहै के कह बेशरम आदमी कहाँ के रहितन। ए, जादा नहि? बेशरम बेशरम हमरा बोलू की नहि। कहै छै घर बोलू पर नहि छै नौता पूरे के ननद यहाँ देखै छियै श्राद्ध छै आ कहै छियनि तऽ जाइ लए अथी पाइ दै लए तऽ माथा दुखाइ छनि हिनका। नहि तऽ हमही आँय? पैसा देब तऽ माथा अहाँ दर्द जेबै नौता हम पूरे? सम्हारि देलियनि आ हमरा बेरमे हिनका एखन आया उपाय नहि छै। हाँ तऽ नहि देब, अभी देबे नहि करब, जे करे के के से करब। हम जे नहि करब हम खून खींच लेब आ जे ए, नहि बड़ करब खून से देब। खींचे वाला सीधे हो ब्लड खींचऽ लागब हम। हाँ तऽ जाब जे करे के है ना से कऽ तहन लेब, किया नहीं देब जे पैसा कहै अभी, के हैत देबे अहाँके नहि करब पैसा। अहाँके बाबू के दिन नहि है जे नहि देबै लऽ फेर कऽ। कहै छै, अहाँके माय बाप पर नहि जाब ऊपरवला करै छी। जे हैत दादा नाना सेहो पैसा हमरा पैसा दऽ हम देतै, पैसा हम बुझलियै? लेने छी तऽ हम हमरा हम ऊपर लेने छी, ज्यादा हम कह दै लेने छी। छी, करै उल्टा लए। पुल्टा मत बोले, नहीं तऽ हो जाए झगड़ा। बजबै ने उल्टा पुल्टा। नहि देब, कथी आँय? करबै? की नहि- नहि करबै? देब। जे ने से कऽ कऽ छोड़ि देब, अहाँ बाप बुझलियै? दादा पर किया जाइ छियै? जेबै ने बाप दादा पर। पैसा हम लेने छी तऽ हमरा कहू, ज्यादा बोलू नहि, खराब गेल छी। हमरा मन खराब या कहै छियनि पाइ दै लए तऽ हिनका बोखार हाँ, तऽ लागल आर छनि हो ताहि जायत नामे मन तऽ। खराब, आँय? आर हो जायत, जे बोखार होइए लागल- जायत। अहाँके हैत, अहाँके हमरा खानदान केना के हैत, अहाँके होत? सबके हैत, अहाँके बीमारी पूरा खानदान धरत। के होत। बुझलियै ने, दाँत खींच खींच कऽ हाँ, नहि बोलबै, देबै, पूरा खींच पैसा लेलक देबे ने। नहि करब, जाउ। उधर केहन खसुआ आदमी से कहाँ पैसा करे ले तऽ लेलियै। मोचरुआ सरदुआ कहाँ करे तऽ लकवा वाला रही तऽ है नहि छै जइबै लैहर किया नहि जइबै? है कतऽ चलि देलियै? छौड़ा अङ्गनामे नहि छी। तऽ नहि छै तऽ हम कथी करियै से कथी? आँ हाँ, ये कथी नैहरा करी? में की राखल है जे एते व्याकुल भेल रहै छी अहाँ जाय ला से पहिने कहू। लहरा में कुछो नहीं रखल छै, मोहिना जइबै आ जब हमर जूते घर में नहीं चलते तो हमहूँ ककरो जूत में नहीं रहबै। तऽ अबैया घरवाला छोरा के आबे दियौ, तकरा बाद पूछ के जायब। हम हमरा जानै छी अहाँ पूछै बिना बिना गेले जे छी हाँ, से अहाँ हमरा चैन नहि ककरो रहऽ वाला पूछै से छी। जरूरी नहि छै, हमर काम छलै कहनाइ, हिनकरो अरे कहनाइ, कहलियै हुनकरो तऽ ओकरो कहनाइ। बात तऽ कम से कम सुनबै। घर के स्थिति परिस्थिति सब किछु बुझै छी अहाँ, आ तैयो जाय जाय जे केने छी, नीक लगैया अहाँके? हमरा ओते हल्ला गुल्ला नहि चाही। हम कहि देलियनि हम जइबै तऽ जइबै, चाहे 363 बीत जेतै, हे है ना? भगवान, एकेटा हमरा बात- रोकल नहि करथिन बार बार। हम नहि रोकै छी, हम कहै छी कि नैहरा जायब लेकिन पूरा- खेती पथारी जा की भेलै? देखी ने जा मसुरी रहल उखाड़ देलियै हन पूरा। आ कहाँ ई बेग तक टांगने हो, कहाँ ये हाँ, महाराज? जाइ छियौ नैहरा। आँय? बाप रे, नैहरा नैहरा मतलब जीत पर अटले रहि गेलै सएह ने? हँ, अहाँके पता यऽ जे हम दुनिया में जे चाहै छी से हम कऽ के रहै छी, गई में है ना? तऽ घर जाय, बसा सुन के ना। राखू ने तऽ नहीं, नहीं, जे चाहै घर छी हमर से। उजरल नहि छै माय, हम टेंशन जाइ नहि छियै ले, 10 जाय दिन महीना दिन रहबै, चलि एबै। नहीं अभी नहीं, ठीक छै, अभी नहि एबै। जब तक हम नहीं बोलेला ना तब तक नहीं भी तू। ठीके छै। जब जिद नहिये ठानने छै ने अयबै। जाइ छी, हाँ। ककरो बात नहीं मानै छी। हँ, तऽ की करबै, अपना हँ, मने जेबे जाइ छी तऽ वएह ने करबै। होतै। देखै छी जा केहन केहन दही हो गेलै। 6 महीना छोड़ दही, जब ओ कहै छै जे महतारी पितिया जे कहतै जे सएह छोड़ देलकै बुझाइए तऽ वएह करही चलि अलै पड़तै। भाग के। केहन तो दुख सुख तऽ- कार्य तऽ काम करबे करबे, अपना आर रहबे करबे और आनही के नहीं। चल कनी खाय ला, चल खेती पर चले।